हम चाँदनी अखन हम प्रदेश सभा लगमे उपस्थित छी। अखन देखल जाय तऽ प्रदेश मधेश प्रदेशके जे राजनीतिक अवस्था जे छै से अस्थिर नहि छै। जहियासँ नेकपा एमालेके जे नवनियुक्त मुख्यमन्त्री जे नियुक्त भेलखिन तहियासँ मधेश प्रदेशके अवस्था जे छै दिनहुँ अखन तनावग्रस्त रहैत अछि। जेनाकि अखन उपसभामुख महाअभियोगके प्रस्तावमे तोक लगा चुकल छथिन, लेकिन एहिठाम जे कर्मचारी सब जे प्रस्तावके ऊपर जे चलानी दर्ता नहि करऽके कारणसँ एहि भीतरमे अखन झाइ झगड़ाके समेत जे छै से एहिठाम नौबत सेहो चलि आयल छै। एहि भीतरमे ओहि अखन देख रहल छी जे चारू भर अखन प्रहरी सब सुरक्षाकर्मी सब तैनात छथि आ एहिमे जे अखन सांसद सब सेहो उपस्थिति छथिन। एहिमे एक लट कही ओना तऽ झड़पके सेहो जे छै से अवस्था भऽ चुकल छलै, घमसा घमसी सेहो भऽ चुकल छलै। एहिठामके अवस्था एखन देखल जाय तऽ पूर्ण रूपसँ एखन श्योर नहि कहि सकै छी जे की किछु भी भऽ सकैए एहिठाम, तेहन एखन अवस्था छै। तऽ हमसभ एहिठामके अपने सबके जानकारी करायब। एहिठाम हमसभ बातचीत करऽ जा रहल छी। कहै छै जे क्रम सचिव एखन एहि तरीकासँ जे देखल जाय तऽ हुनको जे कतहु ने कतहु जाकऽ एहिठाम जे भूमिका छनि ओ एखन कही तऽ हरायलके अवस्थामे छै। एहिठाम नेकपा एमालेके जे किछु कालके लेल सेहो ओसभ जे छथिन से अवरोध केलखिन। एहिठाम हुनकर नेता कार्यकर्ता सब आबिकऽ नारा जुलूस सेहो केलखिन हँ। एहिठाम देख रहल छी जे सातो दलीय गठबन्धनके जे सांसद सब छथिन, कार्यकर्ता सबके उपस्थिति सेहो देख रहल छियनि। एहिठामके अवस्था एखन पूर्ण रूपसँ कही तऽ किछु कहि नहि सकऽवला अवस्थामे छै। तऽ हमसब एहिठाम बातचीत करऽके प्रयास करब, एहिठामके अवस्था देखबै छी हमसब। त्यस्तै गरेर केही कर्मचारीहरू पनि यताबाट उता गइरहेको हामी हेर्न सक्छौँ र यो दर्ता गर्ने आज कार्यक्रम छ। 74 जनाको हस्ताक्षर समेत दर्ता। आ तहिना एहिठाम पत्रकार सबके भीतर जे छै से जेबाकमे रोक सेहो लगा देल गेल अछि। आ एहिठाम कहबै तऽ 4 बजेसँ जे बत्ती लाइन सेहो जे छै से प्रदेश सभा भीतरके काटि देल गेल छै। ई कतेक बड़का एकटा दुर्भाग्य छै जाहिठाम जे आइ सभा मुखके ऊपर जे महाअभियोगके जखन बात एलै तऽ एहि तरीकासँ जे एकटा ई प्रदेशी सभाके लाइन कटनाइ कतेक बड़का जे छै से दुर्भाग्यके बात छै। अखन अन्धकारमे जे छै से ई प्रदेश सभा जे छै से अखन देखऽमे लागि रहल छै। एहिठाम सभगोटा उपस्थिति छनि, लेकिन पूर्ण रूपसँ जे छै एहिठामके लाइन सेहो जे काटिकऽ जे छै से अवरोध कऽ देल गेल छै। तहिना हमरा सबके बीचमे छथि जे नेपाली कांग्रेसके सभापति कृष्ण यादव जी, हुनका सङ्गे हमसब बातचीत करैके प्रयास करब। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। अखन अपने सब ई प्रदेश सभा भीतरमे की कऽ रहल छियनि? अखन यहाँ 7 दल के सब नेता लोग और अन्य सांसद साथी लोग आके यहाँ सभामुख जी के आचरण पर, सभामुख जी के क्रियाकलाप पर अविश्वास है कह के वही ढंग से एक प्रस्ताव माने दर्ता करावे आयल छै सब। लेकिन अपने सबके जेनाकि भीतरमे किछु एहन प्रकारके अपने सबके बीचमे जे किछु मनमुटाव अथवा झै झगड़ाके सेहो जे छै से सम्भावना छलै? अभी एहन कोनो सम्भावना नहि छै। एहिमे तऽ ई विधिके शासन छै, विधिके शासनके सबके अवलम्बन करैके छै। सब पार्टी विधिके शासनके ही हिमायती है। हमरो मने सब लोगसँ साथी है कि जे विधिके शासन है, प्रजातंत्र छै, सबके सापेक्षा सबके मने अधिकार छै। अब रह गेलै कि फाइनल परिणाम जे होतै तोने के सबके मानऽ पड़तै, उहे मने मने मुख्य मने अथी होतै एकर। जेनाकि 2/3 बहुमत भेलाके बावजूद भी अपने सबके जे छै से अखन ई दर्ता चलानीमे कोन कोन क्या मतलब शंका उपशंका क्या नहि भऽ रहल छै, कारण की छै, की लागि रहल यऽ? नहि, कुछो नहि भऽ रहल है, सब भऽ रहल है, कोनो एहन कुछो नहि छै। किछु नहि छै, किछु नहि छै। बहुत बहुत धन्यवाद। आ तहिना हमरा बीचमे मध्य प्रदेशके पूर्व मुख्यमंत्री सरोज यादव जी छथि, हुनका संगे हमसब बातचीत करबनि। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। अखन अपने सब प्रदेश सभामे आयल छियै, कहै छै जे महाअभियोग लगा रहल छी प्रदेश जे मध्य प्रदेशके सभामुख छथिन हुनका ऊपर, की छै? अब महाभियोग के मतलब उहे उहे होइ छै, मतलब पद अनुरूपके काम न कयल हिसाबसँ अभियोग उहे दर्ता कराबऽ आयल छै। हुनकासँ सन्तुष्ट किया नहि, मतलब की बुझायल अपनेके, की लागल, क्या मतलब? देखू कौन चीज बा कि 3 बरिस इनकरा हो गेल, ठीक बा, लेकिन शुरू से ही इनकर काम कार्रवाई में तरीका फर्क बा। 5 वर्ष हमहूँ सभामुख रहल छी। यहाँ सभामुख के मतलब कोनो दलगत व्यक्ति न होइ छै, एकदम निष्पक्ष सदन चलावे के 1 से 7 माननीय के अभिभावक बन के काम काज करे के होइ छै, सभामुख के दायित्व होइ छै। लेकिन ई दूसरा के इशारा पर जे रिमोट अनुसार काम करे के इनकर क्रियाकलाप शुरू से अभी तक ले रह गेल। जिनकरा मन कयलक उनकरा के बोले देली, जिनकरा मन न कयलक उनकरा के बोले न देली। जैसे कोनो दल के नेता रोस्टम प्रयोग करेला कही तो ना देम, सामान्य माननीय जब कही रोस्टम प्रयोग करेला तो they them. ओकर चलते हमनी के बहुत पीड़ा भेल इनकरा काम से। तो भेल कि इनकरा के अब हटा के अब कोनो वैसन व्यक्तित्व के चुन दिया जौन अभिभावक के काम सभामुख के काम काज करे, वही उहे सोच के हमनी काम करै छी। अपने 5 साल एहिठाम रहले, 5 साल अपने नीकसँ कार्यकाल कटलै ने। जेनाकि ओहि दिन जे जाहि तरीकासँ जे हुनका सबके बाजऽ देबैके आदेश रहै कि नहि रहै, एहन एहन बात सब सेहो आबि रहल छै। जेनाकि माओवादीके जे सांसद छथिन अंसारीजी, हुनकासँ जेनाकि माला कर्णजी, माने माला कर्णजी, हिनका सबके जेना जे तरीकासँ ओहि दिन जे ओ एकटा सभामुखके हिसाबसँ एखन अपने सङ्गे पूछि रहल छी, किएक तऽ अपने एकटा अनुभव केने हेबै, ओहि तरीकासँ ओहि दिन जे भेलै से ओहिके मतलब गैर रूपसँ जे छै से हुनका सबके बजाओल गेल छै। देखू एना होइ छै, जैसे कार्य परामर्शके बैठक होइ छै यहाँ हाउस चलैसँ पहिले, तऽ ओहिमे जैसे कोन विषय वस्तु पर बाजैके हइ, कए घंटा बाजैके हइ, दलीय बाजैके हइ कि ओपन फ्लोर करके बाजैके हइ, ओ सहमतिके अनुसार सदन चलै छै। अब जैसे अब वो दिन के काज में सब दल से एक एक गो प्रतिनिधि के बाजे के रही, वो दिन जौन 2 गो माननीय बजलै वो बाजे देवे के ना चाही। ऐसे कि कार्य परामर्श में जो निर्णय हो जाइ छै ओकरे के कार्यान्वयन करे के पड़ै छै सभामुख के। अगर वही कार्य परामर्श में आ जाइत न कि 2 गो एक्स्ट्रा माननीय भी बाजे वाला, जैसे हमनी टेबुले थप थपाबै छी बाजेला, तऽ कार्य परामर्श में हमनी से पहले ये वो लंग सहमति हो जाइ छै कि ल आज सभामुख जी कि हम 2 मिनट बात रखे के बा, हम ठप ठप करम त ल ठीक बा, तऽ उ सब पहले से कह के संचालन होखलै। ओहि दिन जे अगर ओहि अवस्थामे जे नहि बाजऽके अगर रहितै अवस्था, तऽ आइ मध्य प्रदेशके जे अखन जे राजनीतिक अवस्था उथल पुथल सरकार मतलब जे तरीकासँ ई खसनाइ भेलै, ओहि दिन विश्वासके मत पाबि लैतथिन जितेन्द्र प्रसाद सोनार सोनरजी सोनलजी केना? ना ना ओ नहियो ठीक है, न भी बजतियै तऽ ओकरा विपक्षमे देबे करतै, विपक्ष देबे करतियै हन। ओ तऽ जितेंद्र सोनल के हो सके तो दिन राजीनामा देवे के नौबत भी नहीं थी, सीधे विपक्ष में मत पड़ती, अल्पमत में पड़ला के बाद में तो ऑटोमेटिक राजीनामा हो जाती। फिर भी और अल्पमत में पड़ला के बावजूद भी प्रदेश प्रमुख के 168 के धारा 2 प्रयोग करे के चाही, काहे कि 3 कवना समय में करे के पड़ी कि 168 के धारा 2 के हिसाब से मुख्यमंत्री न बने सके न तब 3 प्रयोग करे के होते। तो ई तऽ एगो प्रदेश प्रमुख के ई तऽ षड्यंत्र के हिसाब से काम भेलै। त्यस्तै गरेर केही कर्मचारीहरू पनि यताबाट उता गइरहेको हामी हेर्न सक्छौँ। तहिना अविश्वासके प्रस्ताव जे छै से दर्ता भऽ चुकल अछि एहिठाम। आ जखन किछु काल पहिने जे एहिठाम सभामुख जखन एलखिन हँ तऽ एकदम एहिठाम जे मारामारके जे छै से अवस्था भऽ चुकलै। जे जेनाकि विपक्षीके जे सांसद छलखिन हँ उपेन्द्र महतो आओर महेश यादव, हुनका पर जे छै से सभामुख द्वारा जे छै से मतलब हाथ पात भऽ चुकलै, तेहन अवस्था भऽ गेलै एक रत्तीमे एकदम जे एहिठाम भीतरमे किछु की टुटलै की फुटलै, किएक तऽ लाइन नहि छलै। किछु काल पहिने भीतरके लेल जे छै लाइन देल गेल छै, लेकिन अखन देखबै तऽ पूरे अन्धकार जे छै प्रदेश सभाके एहिठाम अवस्था छै। एतेक आदमी छै लेकिन एहिठाम लाइन नहि देल गेल छै। ई सब विरोधमे अपन लाइन कटवा देने छथिन कर्मचारीके द्वारा। जेना एहिठाम कहल गेल छै कर्मचारीके हाथ पात भेल छै, दुर्व्यवहार भेलै, लेकिन जे हमसब अपने जहिना के तहिने जे छै से पूर्व मुख्यमंत्री द्वारा अपने सबके सुनलहुँ। लेकिन एहिठामके अवस्था जे छै से अखनो किछु कहि नहि सकै छी, कखनो किछु भी भऽ सकै छै। जेनाकि भीतरके जानकारी अनुसार जे अखन एकदम जहिना काठमाण्डूसँ हुनकर जे सभामुखके आगमन भेलनि हँ, ओहि प्रकार एहिठाम जे छै से एकदम माहौल जे छै से एकदम उथल पुथल भऽ चुकल छै। तऽ अखन जे कही तऽ मध्य प्रदेशके अखन राजनीतिक अवस्था एकदम डाउन भऽ चुकल छै, एकदम जे छै से पूर्ण रूपसँ अखन विरोध आ एकदम अस्थिर नहि छै अखन। आब जे छै से अखन प्रदेश सभाके जतेक अखन दैनीय जे काज हेतै अथवा बैठक हेतै, ओहिके जे छै से उपसभामुख जे छै सञ्चालन करथिन। आ एहिठाम अखनो जे कहबै तऽ स्थिति ओहने गन्थन मन्थन जकाँ छै, ठीक नहि छै। लेकिन जे अविश्वासके जे छै से प्रस्ताव दर्ता भऽ चुकल अछि आ एहिठामके अवस्था जेहनेके तेहने अपने सबके समक्ष राखऽके प्रयास केलहुँ हँ। नया अपडेटके लेल अपने सब टीवी टुडे सङ्गे जुड़ल रहू। अखनके लेल जे हम चाँदनी विदा लेब। नमस्कार।